आबिए ठक्का। हेतै, ठीक छै। बिसरिया ने। नहि नहि बिसरबै, जो। ले हम जाइ छौ। हेतै, जो। नाना आबियो बाबू हमरा लए की। हाँ, ठीक छै। रसभरी आर लेने अबी ना। अरे डीबे वाला की my बाप सबसँ पहिने ओकरा श्रेय दिअ पड़ै छै, से ध्यान तऽ अहाँके यऽ ने एको रत्ती। कथी ध्यान रहतै? बुढ़िया जाले जिंदा छै ताले कखन तो ने सुख चैन से रहत छै, कौआ जकाँ टें टें मारैत रहै छै। नहि कतौ खाय कला सुख चैन, नहि कतौ, मतलब ककरो अंगना घर चलि जाइ छियै तऽ हँ स्थिर से नहि रहऽ दै छै, तऽ ओहिसँ नीक मरि जेनाइए ठीक। हेतै, ठीके छै, एना करू। कथी? अहाँ जे छै से अहाँ जाउ, बुझलियै? कतऽ जाउ? अरे भाई, सामान जते अहाँ कहबै सब नेने एबै यार। जरूरी नहि छै, मेला जेबै, हमरा मेला लए कऽ चलू। ए सुनू तऽ, अपना आरके दुनू गोटे मेला देखै लए जेबै, माय जे नहि जेतै, मने मन जे माय जे छै से दुर्भाग्य देतौ तऽ दुनू गोटेके पड़ि जेतौ, बुझली? ताहि दुआरे जे छै ने अहाँ नहि गेलियै, माइयो नहि गेलियै, सामान टेंशन नहि लियै ने, अहाँके दूटा फाजिल नेने आबियै। अरे बुढ़िया तऽ मरि हेर जेतै, अपना आरके तऽ दुनू गोटे सभी सब जिन्दा रहबै, ओ तऽ मुँह पकड़ टेंशन नहि लिअ ने। आ कथी कथी लेबै से हमरा लिस्ट तैयार कए दिअ। हमहूँ जेबै मेला। मेला? आ एहिठिना अगर मेला देखा दी अहाँके तब हेतै? हाँ। जेबै मेला। अरे तोरी एते सुंदर मेला देखा देब जे अहाँ मेलो नहि जेबै, एहिठिना मन भरि जायत। केना कऽ देखा दिअ तऽ? देखा देब? हाँ। तब तऽ नहि जेबै। देखा देब तऽ नहि जेबै। ओतऽ लिअ, एहिठिना ठड़ा रहू, एहिठिना। अच्छा, अतऽ? हाँ हाँ। अतऽ कहाँ छै मेला ये? अरे मेला जोजन के जोजन मेला देखाब, अहाँ टेंशन नहि लिअ, ठड़ा हो ने। हम किया ने? नहि, एना माता घुरू ने। अच्छा ल। बुझलियै? ल। देखबै मेला? छै तऽ किछो नहि है, तैयो देखा दिअ, देखै छियै केना कऽ देखै। अरे बाबा, अहाँ यस कहियौ ने, यस। यस। ल, मेला देखा दै छियै, एकरा टेंशने नहि ले ने। आ कथी छियै? तोरा दुनू प्राणीमे होइ छै तऽ लोक जाइ छै ओहिठिना धाबा कुदै लागै छी। ए मेला देखबै ने? हाँ ये। बाप रे बाप, हाँ ओ मेला नहि भेलै। दूर दुई दाँता छौड़ा सब जे होइ छै जकर बियाह शादी नहि भेल रहै छै, हाँ ओ अहाँके धिया पुता जे गाम घर से देखे लिए आयल रहै छै मेला, ओहि भीड़ में जादा धक्का लगेने फुरत, कसम कुसा करना फुरत लफुआ सब। अच्छा। हाँ, तऽ ओहिना होइ छै मेला में। एहन मेला अहाँ जायब? नहीं ये, हम ऐसे नीक नहीं जेबै एहन मेला। तऽ अहाँके घरे में सब चीज। ऐसे नीक हम खा पी के घर में आराम से किया नहीं सुतब? बाप रे, गरीब गुजरी कते बुझै छै गो, एके बेर में समझ जाइ छै। तऽ सुनू ने कथी कहै हाँ छी। हाँ। हम जते चीज कहना छी तते चीज था हिय ना। हाँ, सब चीज था छै की। आ कथी कहै छै, हमर मतलब नील पॉलिश नहि बिसरब, ओ सठि गेल छै। हेतै हेतै। बुझलियै ने? हाँ। पैर के ने नहि आब सारे चीज में अहाँके माय बहुते चीज कहना या हम कन्हे चीज। अरे बाप, अहाँके जते दुनिया में प्यार करे छै तते my बाप के प्यार करबा? पक्का? अरे नहीं। My आँय? पक्का। पक्का प्यार करे छियै। तब I love you एही बात पर। कन हैस का कहूँ, कन कैस का कहूँ, कन हैस का कहूँ, कन कैस का कहूँ, बता दिया हमरा इनकार करे छी, हये सजनी जा हमरा से प्रेम करे छी। अरे माय से बेसी अहाँके प्यार करै छी। अच्छा। एते प्यार करै छी, एते प्यार करै छी जे अहाँके माइयो बाबू ने एते प्यार कर। अच्छा ठीक छै, तब हम अहाँके बात मानि लेलहुँ, हम जाइ छी। यहाँ सब किचन हमरा नहि एते जा। ला। गो हाथ कते नीक लोक। जाइ छी ने? हाँ, जो कोनो भाषा काल गेल गो छोड़ि कऽ। आ की छै हो? अरे भाई, अढ़ाई हाथ झाँग सबके ऊपर में छै। कनिया भेल छ? रह ने, ठीके छै। कहू, एकटा टाका नहि छै, घर के गार्जियन छै, माय के फरमाइश ततनी छै, कनिया के फरमाइश ततनी छै। आब अंदाज कहियो तऽ घर परिवार केना के चलेतै रामलाल? लेकिन एकटा बात बुझि लियौ, जे कोइ नहि करै छै कमाल, से करता है रामलाल। आ पैसा टका छै? हाँ, कथी छै हो? हेलो हेलो हेलो। यो ऊपर मे कनिया भेल छ? मतलब भेल छ तऽ दुख बुझै तऽ शान्त रह, बात करै छियै। गाम घर में साथी संगवा इष्ट मित्र, मतलब नजदीक के सबके रहै छै, तहिना हमरो छै एकटा। अरे, ओकरा हाथ फैलबै छै, नहि हेतै तऽ समाज छै ने, 5 टका के देतै तऽ मेला करै लए हमरा कनिया के भए जेतै ने। तू हमरा नजर पसंद नजर नहि हटाबऽ। अरे, फेकना छै रे, अरे फेकना, हे हे रे, एनिया हे फेकना रे। हे भैया। आय। हे, की भेल हो? क्या हल्ला करै छ? महाक टेंशन यार। कथी के? एहि मेलामे कहै छियै, लोक खेते पीते रिलैक्स करै छै, इंटरटेन करै छै, रामलालके टेंशने भए गेल छै। अरे, कथी के भैया तोरा टेंशन से कहो ना। अरे, मातबर घर के धिया पुता छी, ताहि दुआरे टेढ़ी देखबै छी। एक बेर गरीब भए कऽ जाइ छी ने। अरे भैया, हमरा तऽ किस्मते में लिखल छै, कहो ना तू। कहै छियौ, मेला छलै, बुझली? हाँ। ओहि अनुमंडलमे ट्रैक्टरमे माटि भरै छलै, ओहिमे 10 दिन काम केलियै। कथी लए निठेहरा सब एकोटा टका देतौ? कहै छै, रामलाल जी, मेलाके बाद लायब टका। की हेतै, लऽ लिह। आ मेलाके बाद लए लिअ टका। मायके 100 फरमाइश छै आ कनियाके 200 फरमाइश छै। कही तऽ केना कऽ हम आ सबके जवान दए देलियै, माइयोके कनियोके। कहलियै, माय गे, हम सब चीज नेने एबो, कह तऽ केना हेतै? भैया, हमरा लग पाइ ताइ के बात नहि कर, पाइ नहि छै हमरा लग। पैसा नहि छौ? कसम से भैया, किछु नहि छै। अरे, तोरा सन धनिक लोग तऽ समाजमे जन्मनाइए बेकार छै। ए भैया, नहि तऽ पाइ रहितै तऽ तोरा नहि दैतियऽ।